और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। साला के पूरा माथा खराब हो गया भाई, साला ते लॉस कौन होते हैं, माथा खराब। कथी भेलै एकरा, केना एते टेंशन में ये? बिक्की यौ कथी भेल, केना एते टेंशन में छियै? की कहू ठसकी, हम पूरा बर्बाद हो गेली। बर्बाद हो गेली? कथी भेल ग? की कहू ठसकी अहाँके, हम जे उ साला हमर बिजनेस पार्टनर छलै ने, साला गद्दार निकलि गेलै। केना पागल जकाँ करै छियै? गद्दार निकलि गेलै अहाँके दोस्त? हाँ, उहे धोखा देला हमरा। यौ छोड़ू अभी हमरा, हमर बात सुनू ने, ओते टेंशन नहीं लू अहाँ, बुझली ना? देखू बिक्की, अहाँ पहिले अपन दिमाग शांत करू, बुझली ना? अहाँके दोस्त अहाँके साथ गद्दारी केलकै ना, कोई बात नहीं, भगवान सब देखे। अहाँके पास ओ हुनर छै, अहाँ फेरो पढ़ि सकै छियै ना, अहाँ अपना के नुकसान केला करै छियै? ठसकी एगो बात कहू तऽ, जब हम बर्बाद भऽ जेबै, भिखारी भऽ जेबै हम, तऽ अहाँ की हमर साथ छोड़ि कऽ चलि जेबै? केहन बात करै छी बिक्की, हम अहाँके साथ दै लागी अहाँके हाथ पकड़ली ना, नहि कि छोड़े लागी। ठसकी अहाँ से हमरा ने इहे उम्मीद छलै। अच्छा ई बात सब छोड़ू, चलू अहाँ सबसे पहिले नहाउ, मूड फ्रेश करू, उठू। चमेली, चमेली, कनिया है, हे कनिया। हाँ दीदी। ये तो आवा ना, लाइव दिलिए सने सब। आ चमेली कहाँ छ? चमेली ओकरा लेने आवा। ओ गेल छ बारी। बारी? हाँ। कतैया गई? ले लिए दीदी। हाँ कनिया। गर्मी छै अंदर। एगो बात कहत, बौआ कहाँ है? की जाने गेलिए दीदी, कत गेल है नहीं गेल है, कतौ जाए है त हमरा से पूछ के जाए है। ई बम बम फेर से हमरा बुझे है पागल भ गेलै। कतौ जाए है घर से बाहर त कहक चाही नहीं, अकेला जेते घर से बाहर। उ जे बंठा है के एगो आदम खोर जी का पागल भ गेल है के अपना सब प्राणी पर लागल है कोढ़ीबा। आइए दीदी, अहाँ को कत भेटल से? जाए नहीं छली हम बाजार सनेस लाबा, तखुन के चढ़बा हमारा सामने में चलि आयल ग। कहे ने दीदी, जे कुत्ता बेसी भोके है उ कुत्ता काटे ने है, से है। एक बेर तो ओकरा छोड़ देलिए, आब जे हमरा परिवार पर ककरो हाथ लगेलकै ने त हम ही छिए। एगो बात कहत, उ एके नहीं हई, ओइ गांव में भरा ल के रहै हई, आ कुछो क देतै आ भागि जेतै त कत कत तू खोज जेबा ओकरा। तो दुआरे अपने सचेत रह कनिया, बुझल? अच्छा ठीक है, अहाँ ओते चिंता नहीं करू। अहाँ के भतीजा आबैया नहीं तो ओकरा हम फेर से समझेबै बुझेबै। मर्द पुरुष है, मर्द महिला है जे भरि दिना घरे में रहतै, मन अच्छा के चलि गेलकै कनिका घूमऽ फिरऽ के लागी, तैयो एते हम समझा देबै। अच्छा ठीक छै कनिया, सनेस लाबि देलियै ह, दुनू ननैद भौजाइ मिल के खा ग, आ हम कनी कल पर जाइ छी के दैया मुँह कान धुअ, बड़ गर्मी लगै है। बौआ गेल है बाड़ी, आबै है तऽ दुनू कोइ मिल के खा लेबै, राखि दै छी ताले। कहाँ मिल में जाइ छ? नहीं। तब लड़के जाइ छी मिल में, थोड़ी ने ए में गुंडा है कि चाउर? एमे तौर छी नहीं। ए ठीके है, बढ़िया अपने मेहनत कर ले चाहते एक नंबर की। तोर चिकना के बम बम। ए पोठिया छे तू, साला कैला हमर गोर पकड़ी छे रे। बम बम हमरा से गलती भ गेल, हमरा माफ कर दू। हम जे केली ओहि के सजा त आब हमरा मिल रहल है, माफ कर दू ना बम बम। ए तोहर गलती माफी लायक हो, माफी लायक रही तू गलती तब न तोरा माफ कर देती हूँ। साला तू एक नंबर के पागल कसाई छे, कनको दया हो। तू केना सोच लेली रे कि बम बम के साइड करके एकरा घर वाले जोरे हम बियाह कर ले, तोरा कभियो ना माफ करबो हम। हाँ तू सही बुझली है। एगो बात कह दै छियौ, हम तोरा साइड करबे करबो, हम अपना दुनू के बीच में से, बुझले? साला कथी रे सर छोड़ देत रहलियो तोरा ना, तो ई ना समझिए कि कमजोर छी, बुझली? चीर देबू सार हमरा घरवाली के बारे में एको शब्द उल्टा बजले। बुझली? ए तोर घर वाली बने से पहले ना वो हमर लवर छलैया, बुझली? ए जहिया तोहर लवर रहू तहिया, अभी ओकर शादी हमरा जोरे हो गेलै, हमरा घर के इज्जत ओकरा पर जे आँख उठा के तकले सार आँख निकाल के गोटी खेलबू गोटी। ठीक है, हमहूँ देखै छियै जे केकरा में कते दम है। फरियाबा के हो ना तो फरिया ले, लेकिन बिजली के हम अपन बनाइए के रहब। देखी भाई हमरो अभी गर्दन पकड़ा हमहूँ कह जाइ छौ पठिया, अपना लिमिट में रह, दोसर के इज्जत पर सारे ना बजी, तोरा लाज न लगै छौ कनको रे? तोहर इज्जत कहि देलियौ ने, ओकरा देखिन एक दिना तोरा नजर के सामने सार न कहै छौ खून कह के जेल जाय पड़तै, जेल रहबी लेकिन खून कह देबौ तोरा। तोरा तो पागल बनैनी रहियौ, लेकिन आब देखी तोरा साथ हम की करै छियौ। ने कुत्ता जेहन दाता कह देलियौ ने, हमरे नाम नहि सोचा फरिया लेबौ तोरा। जस जते पावर होतो लगा लिहे। ई सार एना कैला बजी छै, कहीं हमर घरो वाली तऽ नहि एकरा से प्रेम करी छै। ई सार के मन लेकिन बेसिए बैठ गेल। बुढ़िया अपने वंगाई है वंगाई है आ हमरा कहे बेना हको 20 टका के बुढ़िया के कूलर लगवा ले वो घर में तो सुनबे ना करे है आ झुमकै है झुमकै है। जा भाग जा, हमरा बुते नहीं हो, छोड़ दे जा। गे हाथ दुखा गेलौ। तो बुढ़िया ओते हाथ से ओकबै छै, हमरा त हाथ में दुखेतै त गोर दुखेतै। हौं कोना बेटी के हौं कोना जो हमरा भूते नहीं हो तो जो अपने से होइत लिया। आइ गई गई बेटी छै त हमरा एतबो सुख नहीं देबे। गई बेटा रही त एक बेर कहतियै त भरि दिन हौं कहैत रहितै। तू त एक नंबर के ऐठल काटै छै गई चमेली। हां जो भने हम ऐठल काटल छी, हमरा भूते नहीं हो तो बुझली ना। आ कहल गई ढौआ नहीं हो संगे my. गे गे ढौआ रहितै त कूलर लगाबे कहै छी त उ कूलरे हम लगा देल रहित। आगे my ओते जे भैया भौजी के करै छी आ कनी मनी मांगे लेबे पैसा त नहीं होतो गा। आइ गए दिमाग नहीं हौ, हेल्प कैलियै अपन जानि क कि हम कथी ढौआ के लोप में हेल्प कइने छी गई। गे my हम तोरा ढौआ के लोभ हित नहीं कहै छी, बुझली ना। कहले ओते जमीन त ऊपर कहिए देली भाभी के, एमे से 2-3 कट्ठा मांगे लेती त कथी होती तोरा, कथी भ जेती ओकरा, थोड़ा ही ना घटि जेती। घटि जेतै आ बढ़ि जेतै से हम नहीं जानै छी, अनका धन पर हम नहीं लोभ करै छी। गे मतार हम तोरा लोभ के बात कहाँ कहै छियौ, तू त फेनो लोभे लोभे करै छी, बुझली ना। हम तोरा लोभ के बात कहै छियौ। चुप तू, हमरा लग ओतेक है बुधियार नहीं बन, चुप। जे हम करै छी से हम बहुत नीक करै छी, अपना दिमाग से चलै छी हम। गे my देखी सुन हम कथी कहै छी, तू अपना ला नहीं करबी ना त हमरा बहुते कर्जा वर्जा है, हमरा लागि कह दे, बुझली ना। गई तोरा हम पागल नजर आबै छी गई? आँय तू हमरा बुद्धि सिखबै छे, जे कहबे से करब। तू कहबे इंडा में डूब के मर जाए त इंडा में डूब के मर जाब हम, धोत चाही भगै सब बुद्धि सिखबै। बात कहै छी त देख लगो हम बात, बुझली ना। नहीं चाही ओहन बात हमरा, बुद्धि सिखबै हमरा बजर खसुआ के। एक त गर्मी परेशान कइने हम। बिजली के घरे हम नहीं जा सकै छी, ओकरा घरे जाके तो भेंट नहीं कर सकै छी, लेकिन रोड पर अयतै तऽ भेंट तऽ करबे करबे ने। रुक अब सही हम रुकै छी, कभियो ने कभियो एहि रोड दने जेबे करतै। ओकरा से आइ हम फाइनल बात कइए लेबै, खाली ओ आबो न तब ने। हमरा देख के थूक फेंक ली। ए तू कुत्ता कथी है बोलू ना, हम अहाँ के टोकली जे अहाँ हमरा टोकली। एगो बात कहू तो, आइ हमरा देख के अहाँ थूक फेंकी छियै, अहाँ हमरा ओते से घृणा करै छियै से कहू तो पहिने। हाँ अहाँ से हम बहुते घृणा करै छी, अहाँ हमरा नजर में गिर पड़ल छी आ गिरल इंसान के नहीं हमरा दिल में कोनो जगह नहीं है, नहीं होते जीवन भर। ए आइ हम अहाँ के नजर में गिर पड़ल छी नै, जहिया जे अहाँ के फैमिली छोड़ देलक तो हम मीत लगी, लेकिन अभी अहाँ के हम तीत लगी छी नै। उहे एहसान जे अहाँ हमरा ऊपर केली नै तेहे लगा अहाँ के हम छोड़ देने छी, हाथ पर हाथ धऽ के बैसल छी। अहाँ के जगह पर दोसर इंसान रहतियै नै तो ओकरा हम की से की कह देने रहतियै, अहीं छी जे छोड़ देने छी। हे ओते घुमा फिरा के बात हम करऽ नहीं चाहै छी। अहाँ हमरा एक्सेप्ट करबै कि नहीं करबै से कहू। ए अहाँ के एक्सेप्ट हम कहलू, अहाँ सन खुनिया इंसान का हम मर जबै से मंजूर है, लेकिन अहाँ के कहियो अपनाएब ने से बात याद राख लू। और जहाँ जे भरम में बोए छी ना जे बिजली के दिल पर राज करबै से भी हम अपना दिमाग से निकाल लू। देखियो बिजली, हमरा गलत कदम उठावे पर मजबूर नहीं करू। हमर अहाँ प्यार देखने छियै, नफरत नहीं देखने छियै। हम दोस्तियो निभाव सकै छियै आ दुश्मनियो, बुझलियै? अहाँ त दोस्ती क के हमर मन त भरि देलियै, एक बेर दुश्मनियो क के आजमा लू अहाँ। देखियो बिजली, बात बुझा के कोशिश करो। यो कोई बात काम बुझी छियै कि मार हम नहीं छोड़ब बाप, हम नहीं छोड़ब बाप अहाँके। गर्मियों कितने बढ़ गेल है। बिजली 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 के बम बम हुआ छे। बिजली कहाँ हो? बिजली कहाँ घरे हो? घरे न है। नहीं कहाँ गेलू? क्या ना गेली, कत गेलै? कते गर्मी रे बौआ, बैठ ना। बैठू कथी, एगो काम हो बाड़ी में ना तो हो। बाड़ी में नहीं तो हम देखे दे नहीं है बाड़ी में। हम अभी कनी खाल बाड़ी में से अइलिए त। बिजली बिजली हुआ के बाड़ियों में न है, कहाँ चल गेली त? तोरा हम कहै छियौ नहीं है के घरे। कोई न रहलिए जाइत बगैर पूछल, अचानक कहाँ चल गेली गे? कुछो भेलौ से अते टेंशन तू कोना लै छै? एगो काम है गे फुआ, तै पर खोजी छी। एते रौदा में कहीं न रहलिए कहीं जाय तू। ये सही में तू न देखली? एगो बात कह त, तोरा हम मजाकुआ लगै छियौ जे मजाक करबू हम? मजाक के बात नहीं गे फन्ना पितो, हमरा दाल में कुछ काला नजर आ रहल बा, बुझले? कुछ न कुछ गड़बड़ हो। एना कर चल बिजली के खोजी छी कहाँ है, बुझले? तेहन बात है, तेहन बात है तैला तोरा कहै छियौ। अच्छा चमेलियो के कही त चल त खोजी छी। तू जो एहि टोला में, हम जाइ छी पुरवारी टोला दिशा। ठीक छै ठीक छै। चमेली या गे बेटी या तो। ठसके ओए कथी करै छला? ए बड़ नीक लागै छलै नजारा देखे में, उहे देखे छलियै। ए नजारा देखे में अच्छा लगे ने? बड़ी शांति नहीं लगे, नहीं देखे छियै हरियर हरियर। मन पड़े है हमरा? हमरा तो बहुते मन पड़े छै सब। एगो बात कहू? कहू ना। अभी जगह छोड़ऽ पड़ते हमरा। छोड़ऽ पड़ते? ई अहाँ के घर होबे त ई घर अहाँ केना छोड़बै? ई जगह छलै मगर आब नहीं रहि गेलै ई जगह। एना कैला रहि गेलै नहीं रहि गेलै, ई कथी अहाँ बाजि रहल छी? हमरा कुछो समझ में नहीं आबि रहल, खोल के कहू त। जे हमर बिजनेस पार्टनर छलै ने उहे साला हमरा धोखा देलकै, कैला कि ओकरे नाम पर ही जमीन है। अच्छा सुनू ना त फिर अपना सब कतऽ जेबै त? देखो माइंड कूल करू आ कतौ रूम भाड़ा लऽ के रहै छी। आइयो अहाँ के बिजनेस व्यापार सब डूबि गेल त एहन हालत में अहाँ रूम लऽ के रहबै? हम एगो बात कहू अहाँ के, देखू अहाँ के अभी बिजनेस व्यापार लॉस में जा रहल है, बुझलियै? अभी अहाँ भाड़ा लऽ के नहीं रहू। त कतऽ रहू? हम कहै छी ना अहाँ के 10 दिन के लागी अहाँ हमरा गाँव पे चलू आ ओते रहै छी दुनू कोई। अहाँ गाँव पर? हाँ हमरा गाँव पे। अहाँ के पता हबे कतऽ घर अहाँ के से? यौ पूछैत पूछैत लोग कतऽ से कतऽ चलि जाए, अहाँ हमरा जर में रहबै ना तऽ हम चलि जेबै। अच्छा ठीक है, एहन बात है तऽ अहाँ सहिए बात कहै छी। चलू अहाँ गाँव चलै छी। चलू कपड़ा सब पैक कर छी दुनू कोई। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबावी।